दूर जो हमरा धरबे नहि कर। ये ये गो जगह बोकर लेना वही ना खो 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 रही। सुनो ना, ई बीड़ी यहाँ पियो, बीड़ी हम पिए छी, ऐसा प्रेम बढ़े है। ले पकड़ू प्रेम वाली कहीं के। अहाँ सबके कनिको लाज बीज यऽ कि नहि यऽ से कहू तऽ? कैला बम कहै छियै नहि खोखू, मुँह बंद कलू। हम अहाँके खोकै लए मना केने छी, अपना दुआरा पर जाके पियू ने बीड़ी सिगरेट। आँय, हमरा धुआं लगै छै, गंध लगै है। नाक काटि कऽ फेंक लेबा रे, गंध लगै हौ तऽ। अहाँ सबके नीमन बात कहै छी तऽ अहिना लगैया नहि? बड़ा नीमन वाली बात आबै छै। आई है बनहेबो करे है, लोग में सटियाइलो आबै छै। हम सटियाइ छी? आँय, हम सटियाइ छी? है तऽ के ने सटियाइ है? बुढ़वा पीबै तऽ अहाँके कथी होइया? ए, कनी दूर भए के बात करू हमरा से, बुझलियै कि ने? पहिले यो यो दूर जाके बतिया, हमरा बुढ़वा लग ने बाजाया नटनिया कहीं के झगड़ा लड़ाई कर जनैया खाली। तोरा की दिक्कत है छ? आइ हमरा धुआं से दिक्कत है, बुझलियै? प्रॉब्लम है धुआं से हमरा। फैक्ट्री बंद करवा दह, बाप के हिम्मत होता। एगो बा धुआं से एकरा दिक्कत है। तू सब कैला झगड़ा कर छी? देखने छी धुआं से एलर्जी है। काज बाबा केना बजे है? कथी है धुआं से एलर्जी? तोरा सब चाइल बिगड़ल जाओ, बुझली ले? देखियो ये, देखियो। अरे छोरा के। सर कथी? बेटा हमर छी कि ओकर बेटा छै, ओकर पक्ष में लै छी, ढल्ले लात मारबौ ने। बेटा तोहर छी, बुझला ने? आइना जे बैठ के पीबो तऽ केकरो भी अथी लगे गंध ने। हाँ हाँ, भरि गाम के ठिका लै छी हम। चल घरे। घरे कैला ओना बोल छोरा रे। हे चल घरे चुपचाप। हम सब बैठे छी पीबै छी। हम बैठे छी आ पीबै छी। बौआ, अपन बाप माय के समझा लियौ, नहि तऽ दोसर दिन से बेजा वाला बात भऽ जायत, हम कहि देलियै। निर्लज्जा सबके दमो बेमारी नहि पकड़ै छै, मरि जेतै से। कैला ई अपना मर जतौ, उसरा गनिया ने चलि जतौ। हे चुप तू। कैला कैला बजे हे बुढ़वा के गरियाबै है। कनिया है, बैठ ना। कथी भेलै? बैठ ना, तो ही तऽ एगो हमर बात बुझै छै। सुन ना, एगो गप छलैया। कथी? बुढ़वा कते खो खो कर रहे, मरतै कि जीतै कोनो टेंशन। कप सिरप हो, कप सिरप आनि दिए? नहि, ओकरा खाय के मन है चोको पान, तऽ ओहि लागे ढौआ दह ने, आनि दै छियै, खा लेतै। बुढ़ारी में कोनो बच्चा देखा चोखोपन खाय के लत लागि गेल। ओना केना बजै छै? बच्चा बूढ़ एके रंग के होइया, मांगि लेलकै तऽ की भऽ गेलै? ढौआ लाबऽ ने। कथी करू? करैया। हरदम खाली हमर ढौआ। बेटा कमा कऽ दै है तब एकरा देबा में कोन माइल फटै है कि जाने हाँ गेलियै। तऽ बेटा कमाबै अहीं सबके उड़ भाला। हाँ तऽ बढ़िया कथी? काज करै छी। पोसले छै बेटा के वही। नहि करू, उड़ाउ बेटा के। आइये आँय? चल ने दुकान पर। चलू, लाइटर ने बिललियै। यही एगो बात, जेठकी से तऽ हम मांगि लेलियै, छोटकी आ कल पर छोटकी से मांगू ना। चलू। दऽ दियौ, चल ना, बेटा कमाइया तऽ ओतबो सुख नहि है। लाइटर कतऽ गेलै कनिया? हाँ बाबू। कहलियै कनिका बाजार नहि जेतियै, पाइ लाबऽ ने, कुरकुरो खाइके रहै। हम कथी से दियै तऽ? आब तऽ केना हेतै? तऽ लाबऽ ने, 20-50 रुपया जे हइ तऽ लाबऽ ने। हमरा लग एको पैसा नहीं हवे, जाओ अपन बेटा से मांगू। मन काम नहीं करे। लाबऽ ने। नहीं है तऽ हम कतऽ से दियै? कथी भेलै? धिया पुता जकाँ 5-10 रुपया मांगैत रह। बोर लिया। बीड़ी अते नहीं पिएगा बुढ़वा, सबेर से काल सन सिन मर जबा। सुन न, हम जाइ छी कनी बाजार दिस, दे ने कनी मनी पाइ, 150-200 रुपया ला ना। आय हो? आय। हम लेबर में कमाइ छी, हमरा जेहो 400-500 रुपया होय से तू तऽ 200-300 के के मांगे लै छ। कते रुपया वाला बचे है से दिया? बड़ मन लागल ये, कहलिए कुरकुरे खेतिए की। हाँ, बुढ़ारियो में धिया पुता के जे खाइ ने से सामान खाइत रह, बूढ़ भेला से सोचबे नहीं करै छ। केहन आदत लगेने से घर बिलटा के धऽ देती दुनू प्राण। हे ला, तोरा जे मन से कर। आबै छी बाजार पर। हाँ तऽ आब नहीं मांगिया पैसा, हमारा बेसी नहीं रहे से तू अब घूर घूर के खाली पैसा हम मांगे। दऽ देलियै या चलिए। मोने दियत रही ओकरा सबके, कमाइ न खटाइ है, खाइ बैठले बैठले। आब बाप है तऽ मंगबै तऽ मंगते देबै नहीं। हाँ तू जान तनी एकटा डोल में तनी लोल फोड़ देबो। दिमाग खराब। ये ये सुनू ने, निकलो ना घर से। की भेलै? आइए, ओइ बुढ़बा के नहीं समझाबै छौ टाटी वाला के? आय। कथी समझे ओकरा? खाइतो पियो खुमा दुआरा बाप के वएह वएह करै छै, मन हाथ मारा जाइए। आय, तू कर दाना नहीं खा सकै छै सुख चैन से, दूध केना करे है, वएह वएह करे है। चलो हम चलै छी, आइ आइ बढ़ी जी के समझा देब बुढ़बा के। ओइ धुआं से कते एलर्जी छै, हमरा से तऽ आइए ना के। देखियो, बुढ़ारी में कथी राखले? असगरे असगरे अहाँ खाइ छी लाउ ने। ना अहूँ के लागी होय तऽ बुढ़ारी में जे भेटैया खैने चल। कनिका बीड़ी हमरा तऽ मर जाना मर जाना, खोजते खोजते सबके परेशान करके धऽ देनी सब। है तऽ तोरा कैला बांध लग हो रहा बुढ़वा खोख है अपना मुंह से कि तोरा मुंह से? देखी जे करे के हौ बाहर जाके कर, बुझले? ए टोला मोहल्ला में सब धिया पुता बिगड़ी है, बीमारी फैली है। बिगड़ा वाला बिगड़े है आ सब ने बिगड़ जाई। नहीं बिगड़ी है ना। है, उठा उठा जा बोली पिया जा अरे जा। है है गोरा करा मार छिरा की बुझे तू रे खून कत हम सुझे ए बुझ जान के छोड़ दे छियो यार हम तो से कथी कथी भेलै? केना मारै छियै? अहाँ के ससुर हवा अहाँ सहू हम थोड़ी साहब। हां चलू। तीर मार दलको वाला तीर मार देलको। गोला बसते त चीर रे दे भाई। मरि गेलै बाबू खोजते खोजते। देखू चलू घरे चलू। खाना खाइ छी मारे महगिरी उल्टी भऽ जाइ है। हां बस सफैया वाला। समझाबै नहि छियै दीदी, कनिको नहि समझाबै छै। निर्लज्जा निर्लज्जा। ए, कथी समझतै? भाग नानी बाबू! धुआं लगाबै छै। केना करै छै? चलू घरे चलू। हां दौड़ी मुंह कान पर है। दीदी ये की कहूँ, नाक नहि देल जाय। घर में रहै छी ना, हमरा तऽ दिमाग खराब हो जाय, वोमिट करे के मन होइत रहै छै एहि सबके देख के। हमरा अपना टेंशन है, कथी करू? बुढ़बा बुढ़िया के समझाबै छी। कते दिना अहाँके सहू? टेंशन होइया? अहाँके टेंशन होइया? ओ सु सब कमाइ है पैसा तऽ अहीं सब दै छी ना। बिगाड़ै छै अहाँ अहाँ सब सब। नहि बुझबै हमरा मन के बात, बुझलियै? छोड़ दियौ, अहाँके कहला बेकार। कहला बेकार। ए चलू, सबक सीख लेलकी आइ। चल कथी करियै? हमरा सच्चो कहै छी कुछो नहि फुराइ। केना के ई बुढ़बा बुढ़िया के ठीक करबै? दुनिया में हमरा सबके बदनामी होइ है। कथी करबै बौआ कहू? ये दीदी सबसे नीक ने एकरा दुनू बुढ़बा बुढ़िया के भीने कऽ दी। बुढ़वा बुढ़िया केना भीन हेतै? अपना दुनू दियाद में भीन भऽ जेबै तकर बाद बुढ़िया बुढ़वा के परेशानी हेतै ने, तकर बाद पता चलतै। ठीक कहली बौआ। हैं दुनू गोरा भिन्न भऽ जाओ, एकटा के अहाँ राखू एकटा के हम राखै छी। होते ताहिके बाद दुनू अलग रहतै तऽ ओकर आदत तऽ छूटतै कम से कम। हाँ इएह करू। चलू बढ़िया से बैठू, कुछ खाय के होइया तऽ कहियो पुतहु माय, बेटा कैला है। सुनू पहिले माय बाबू दुनू गोरा एतऽ छी, हमहूँ सब एतै छी पूरा कह, घर कह, परिवार। कनिया। हम सब सोचलियै हम सब भिन्न होबै। हाँ कहि दैया भिन्न होबै हम सब, हम दुनू दियाद भिन्न होबै। एते बढ़िया कते नीक छै, कथी ले भिन्न हेबै अहाँ? पटरी नहीं खाए घर में, बुझला ने? हमरा सबके पटरी नहीं खाए तो हम सब भिन्न होबै आ सोचलियै एकटा में अहाँ रहब एकटा में माय। माय रह। गई दैया गई मरऽ बेर में हम दोनों प्राणी नहीं अलग अलग होब। एना नहीं, एना जुलुम नहीं करब। हाँ जरे जरे रह। अहाँ सबके दिन गेल है, एते बात याद रखू। हम छोड़े वाला नहीं छियो, अलग अलग करबा तऽ घिरता घिन कऽ देबा। सही बात। हाँ त यहाँ बुढ़बा बुढ़िया में हम दुनू दियादनी नहीं सकब। हाँ सबसे नीक भिन्न भऽ जाओ। नहीं सकबी? ना। देख नटने नाचने लगलियो तऽ फेल की अहाँ ना कुछो करू दुनू गोरा के अलगे रहऽ पड़त। या लगे नहीं रहबे दोनों प्राणी जर ही रहबे। देखे छै केना रहि जाइ छै। किछु भी जतौने हेबो लागल तऽ नहीं अहाँ हेबो। जाओ जाओ कतऽ जाओ, लेकिन दुनू गोरा के अलगे अलगे रहऽ पड़तै, कहि देलियै। अच्छा एकरा सब के कतऽ है? नतीजा बोला तऽ, बोला जल्दी। कतऽ गेले गए उचरिन साहब आबै जाय जो फरछा ले छोटकी कतऽ गेल? केकरा कथी ए कनिया की भेलै हैं? तू सब कनिकू तोरा सबके भगवान बुद्धि नहि देलका। बूढ़ में जे है तो अपना सास ससुर के जे अलग करै छै, ई बढ़िया काम करै छै। बात नहीं मुखिया जी, ये सब बीड़ी सिगरेट पी के जे बच्चा सबके रोग फैलाबै है आ टोलबैया सब, अहाँ के विश्वास नहीं होय ना? ये बिजली ये ये आठे बाबू ये बनाओ ता वो तऽ आगि अहाँ के लगल। हम देखै छी। आबऽ दियौ। दाइ कते बीड़ी पिए छै? पियू ना। ए मुखिया जी प्रणाम। बौआ अपने ने अहाँ सब कहू मुखिया जी के सामने कहू, अहाँ सब गवाई छी बुढ़बा बुढ़िया बीड़ी सिगरेट पी कऽ कते के हैरान परेशान केने से कहू। मुखिया जी की कहू, ई दुनू प्राणी ना जीनाइ मुश्किल कऽ देने है टोला में हमरा सबके। हैं खाइत खुमा पियैत खुमा वेक वेक करैत रहै छै ई सब दुनू टा। देखू तऽ देखलियै प्रभा हे सही बात कहि रहल तोहर बेटा। तोहर बेटा जे है से लेबर कुल्ली के काम करे है, हैं? एकटा बेटा विदेश गेल है कमाय लए, कते तोरा घर में उन्नति है आ तू जे है से 5,000 10,000 महीना में खर्चा करबह बीड़ी में कुरकुरे में फलना चिना में, तऽ घर तोहर कहियो तरक्की करतै? आ दोसर बात ई है ई नशा से जे है से बाल बच्चा धिया पुता पर असर पड़तै, तै कहलक सरासर गलती तू केने छह। अहूँ के तू जाइ छह पंचायती बैठबै लए? केना कहै छै देखियौ। ठारे ठारे ओकरा केना ई अपना पार्टी ने कऽ लेलकै ये? आ पार्टी में नहीं केलकै, बीड़ी सिगरेट के दाम अलगे महीना में आ ओई के वजह से जे रोग फैले ओई के दवाई अलगे। अरे अहाँ सब के कथन जाय बीड़ी पीवे है ताई ढोंढो खो खो करे। हाँ। कथी पता मुखिया जी। सोना लियाय पीबै नहि तऽ जीबै कोना। मसरुआ रात ने बौआ सुत ने दैया हमरा, सुतले काल में ढो ढो बुझा जेना कोन बकरी पटरू देह में सवार भऽ गेलै। नहि पिया के है, शांत रहू। सेहे बात पहिले बुझने रहती तऽ एते तऽ रामा कठौला नहि होती। हमरा पते नहि बौआ। हाँ, यही बिगाड़ने छी बुढ़वा आब के। हमरो शरीर में हानि कऽ रहल छै तऽ नहि पीबै ने, आब नहि पीब कनिया, छोड़ि दै छियै या आइसँ। भिन भिन आज कहियो नहि। फेक, फेक। कतौ फेक ओकरा। हाँ ठीक है कनिया, दुनू कनिया के जरे तोरो कहै छियो। हाँ। भीड़ घिनाव नहि हो, जहिना सब आदमी मिलजुल के साथ नहि रह। आ बुढ़वा के बीड़ी सिगरेट ई सब जे पियो, तमाकू जे भी नशा करे सब छोड़ि देलकै। आ आइ के बाद है ने तू 1 लीटर का दूध दुनू मतारी बाप के उठौना कर दही आ दही दूध दही खाइ ले। सुन, कान खोल के सुनलही आ बीड़ी देखलियो तऽ बीड़ी दऽ कऽ पी जेबौ तोरे हम। ठीक करै छी माय। नहि पीबै। चल घर चल। ए बड़ी महग छकरा। जो देखी। देखिया तऽ बौआ रे, फेकिया। गय माय, गय माय, अहीं सम्हालू बाबू। बाप रे, सम्हाल। अहाँके जिम्मा। आ ठीक है, हम चलै छी की सब आदमी मिलजुल के झगड़ा लड़ाई नहीं करू। चाय पी लू। नहीं नहीं, अभी पी लिए तुरंत। चलू नहीं ये। ठीक है चल जी, प्रणाम सबके। प्रणाम। हमर वाला काम देखबी किनका। आओ देख ले छी हम, चल।